बेईमानी कर गर्दन गोल से उड़ा देबो। बनो बनो सुखी एक दिन तऽ लए गेलियै। अरे हम चरम कल्ला की बात छै रे? अच्छा, तऽ तो आकार में की मतलब? अरे कहै कहै छै खाता में माछ नहि मारब से हम कहि दै छियौ। अरे सुन ना। खाता में माछ नहि मारब। तोरे मार क्या कर माछ? बेसी अथी नहि बात देखा क्या कर? तू फेर कहि दै छियौ। क्या कर? अरे जवानी देखबै छी। जवानी तोरा। तोहर बात तो पुछली है वही कहियो? दिना तोरा हम कहलियौ ने, वही दिना कहने छियै ने हमरा। कथी कहने छी? हमरा खाइत बनै अब के तक आबै तोहर के क्या आबै? बेसी फेर जवानी नहि देखा। जवानी नहि देखा। ई तोहर जे छै ला। कथी कथी छै? अरे तोरा से बेटा नहि छै। फोन तो तोरा लिए छौ कि हमरे लिए छै? अखन बोलेबो। हाँ। तोरा टांग हाथ तोड़ के टांग हाथ तोड़ के राख दे। सिलीगुड़ी पठा दे। रोइ के मुंह नहि लगा हमरा से। मुंह नहि लगा। निकल खाता। अरे खाता से निकल, निकल। रुक, तोरा देखा दे। कहै छौ बाहर हो। सबटा माछ मारि लेलकै खेत में। अरे, एहि सबके एको तोरा अथी का बात बाप विचार नहि छै। ई। क्या क्या कर तोहर बाबू के छियौ? हैं? फाटि के गेलौ। पूछना रही बेईमानी काका सब फाटि कथी छौ। कथी फाट नहि छै तऽ तोरे फाट छियौ। ओए काका सब फेर माछ नहि मार कहै छियौ। हमरा अथी नहि कर, माथा पैची से हम कहि दै छियौ। कथी कथी सुन, कथी सुन? बाबू से हाँ? पूछना रही। हाँ, पूछले छियै, हमर छियै। हाँ? हाँ? कतऽ तऽ बाप लिखल? हमर मरि गेलै, तू बेईमानी करै छी। उहे, उहे। हे, बेईमान मार दिया। बेईमानी करै छी तू? बेईमानी करबी तू? बेईमानी करै छौ। बेईमानी करबी? हाँ? बेईमानी। तोहर ओए काका सब फाट छौ तोहर। बेईमानी करबी? गर्दन गोल से उड़ा देबो। गर्दन गोल ने हम उड़ा देलियै तऽ कहना रहियै की बेईमानी करही ने, करही ने बेईमानी। बेईमानी छियै हे। जहिया से बुढ़वा मरले एकरा बेईमानी नहीं था चल। बाप हमरा कह के गेल छै डबरा सौ टका अरे वाला। तोहर फाट ओए काका हमर सब छौ। फाट छै ई तीनू टा। अरे तीनू कहै छै तू मुंह नहि लगा। कहि दे, कहि दे, कहि दे। तुम हरियर हरियर। हाँ हाँ, हरियर भाई। हाँ हाँ, बूढ़ भए गेलै, पहलवानी लै ले जाबै छै। तोरा हम देखा दै पहलवानी छियौ। कथी देखा दे? आब बात है हमरो कथी देखा? बेटा जो के। जो पैसा निकाल। हमरा कनि आबल छी हम हड्डी तोड़ देबो हड्डी। हमर बाप कहि के गेल छै डबरा तोहर छियौ, हड्डी तोड़ देबो। बाप कहि के गेल? हाँ, बाप कहि के गेल छै। हाँ? हड्डी तोड़ देबो। कहे हमरा खेत में एलही। 5 मन कट्ठा धान उपजल ही, हम जाइ छौ मांगे ला? हाँ? हमरा फाट में गहिर के छै तऽ माछ के मारबी? ए मेहनत करिए तब लागलिए। हमरा फाट में गहिर के छै, माछ हमर छी कि तोहर छियौ? माछ जल्दी ऊपर हो, ए ऊपर हो। तोहर फाट ऊपर हो। कहै छौ उठा उठा पटकबो। जल्दी ऊपर हो, जल्दी ऊपर हो। गे छोड़ दे ता। चल तो, चल तो बाप के ले के आबै छियौ। जो बाबू के ले के आ, बाबू के ले के आ। जो बाबू के ले लिहा, दादो के ले लिहा। जो जो, हले हले जो, जकरा जो तकरा ला लिहा। ई सब गमै छै की असगर छै राम खेलन तऽ रेड़ देबै। जो ने छोड़ा के लाबै ले छी। एकटा बात कह भैया, आ तैयार भैया। हाँ। एकटा सात धर्म से कह। हाँ। बेटे दाखिल हमहूँ तो तोहर भैयारिये हमर हम बाप ने कहियो छियै। कहलियो जे तू हमर तोहर बेटा के भतीजा बेईमानी नहि नियत छी। करै छी। ई गहिरका हमरा फाँट में छौ कि नहि छौ, तोही कह। माछ मारे के तऽ मारि लिया, लेकिन तू शुद्ध गप कर। से तऽ ओहि कथा से तोरे फाँट छौ आ नहि बुझै छी माछ होइ छै लोक। तोहर जो ऊँचका फाँट से सुखार करै छी कहाँ? ई छौ केकर फाँट? तोहर न छियौ? हाँ। गहिरका हमर छै। हमर में नहि बुझै छै, माछे छै 2 किलो, हमरो धिया पुता नहि खेतै तऽ तू डोल बाटी लए लै छी आ चल आबै छै। चल कथी सरकारी छियै ई? नहि, सरकारी हाँ? तऽ नहि छियै। तऽ आब तऽ माछ एक दिन आ दिना हाँ, मार के सुन खा ना। लेलही, नहि कोनो बात छै। बार बार आबै छी, एतने एतने घर चुनी छै, सब पकड़ि के खा गेली तू। हाँ ना, सुन ना, तऽ माछे सन चीज छै, खाइए लेलियै तऽ कोनो हम तोहर लए नहि लेलियै। नहि लए लेलही। 5 मन कट्ठा धान उपजलियै, आधा हमरो दए दे। संपत्ति तोरे ने छौ। धान हम धाने टा ने हम खेबो, धान हमरो दए दे। जो माछ मारि लिअ, मानि लेबो धान। नान के दिल दादा से। तोहर आइ संपत्ति तोरे संपत्ति, हमर संपत्ति तोरे संपत्ति। तू माछ खा लेलकै तऽ बड़का जुलुम भए गेल। माछ काल हमहूँ कनि धान लए लेबै तऽ बड़का जुलुम भए जेतौ। आ छोड़ि दे आब केना। केना नीक बात कहै छौ तू? बेईमानी नहि घोटी। माछ खाइके छौ इतना खा ले, चच्चा अभी तऽ हमहूँ हम देखल जेतौ। ओ तऽ हमे छियौ। हमर बहुरिया दूटा चारिटा गारि पढ़ि दियौ तऽ इज्जत प्रतिष्ठा कतऽ जेतियौ से कतऽ? तऽ बात नहि ने समझल फटकल है से। समझाबै ने तामा चढ़ा देलकै। हमरा कहै छलै हमर परिवार जे 5-6 दिना काका माछ मारि के लाब लगो। तऽ बोला बात नहि बुझता ई। ई परकल छै धड़ा धड़ आबै छै। काका कहलियो एकटा गप बुझि ले, जेकर जे हाथ छै सेहा रहतै। तोरा हमरे लोभ कर छौ, हमरो में लोभ नहि कर। जे पटकम पटका भेलो दुनू बापूत के ई बात हटना बिसरि जो। छोड़ा सबके कहबी तोहर छोड़ा सब छौ खराब, लड़ाई मारि करतो मुदा मकिदमा हेतो, बात आगू बढ़ जेतो, नहि तोरे रहतो नहि हमरे रहते। हम तऽ कहबे करब भैया के। जते के संपत्ति छै ओते मुदे में चलि जेतो। बात के विचार क्या के बाबू बढ़ ते मारलक ना, चल ना भैया के। हँ सुन, तू धिया पुता लोग छी, ना नहि बुझै चल ना। छी। जो ना। रम खेलना गप तऽ छोड़ा ठीके कहै छी। हम बेजा कहिए न सकै छी। झगड़ा हम ठीक लड़ाई केना करबै नहि कहब। काल्हि अपन राजकाज छोड़ि कऽ आबो तऽ राज बिराजमे तारीख ढो। ओतबे से कहाँ छुट्टी छै, तऽ पैसो खर्चा हेतै। ओते बात नहि काका, शॉर्टकटे में तोरा कहै छै। बात बुझल तऽ ठीके छै ने, ता हैया गोड़ लग छै तोरा, जा विचार हेतऽ सएह तू करिहे। नहि लए नहि जा। हँ ने सुन ना, हँ ने सुन ना, तोहाँ जे कहली बाबू ठीके गप कहली। इएह इएह कुरीतिसँ ई जे छै मिथिलाञ्चलमे अपना आपसीमे जे अपना में संतोष नहि रहै छै, अनकर में जाइ छै दवा दै लए, ई हमर छियै। नहि गप बाबू तोहाँ ताहि पर मारि उठै छै। हे देखी, आदमी बड़का नहि होइ छै, जे बुद्धि दै छै ने वएह बड़का होइ छै। तोहर नीके गप छौ बाबू, ले ने माछ ताछ मारबो ले। ले ठीके छै, ले जो जो। चलो अब की नहि खा लिअ माछ, चल। चल। नमस्कार। ई वीडियो जखनी हमसब बनेलहुँ हँ, यहाँ सबके मनोरंजनके लेल बनेलहुँ हँ। देखियौ जे बात समझदारिएसँ भए जेतै, लड़ाइ मारि करैके कोनो जरूरी नहि छै। अपन गलतीके अपनो महसूस करऽ पड़तै। ई एकटा मनोरंजन खातिर हमसब बनेलियै यऽ। यदि अपने सबके ई वीडियो बढ़िआँ लगैत हैत, नीक लगैत हैत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करबे टा करबै आओर कमेंट लिखै लए नहि बिसरब। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।